प्रजातांत्रिक देशमे, प्रजातांत्रिक व्यवस्थामे विरोध करऽके सबके अधिकार छै। ओ करै छथि, करथि। लेकिन विरोध करी तऽ कमसँ कम सब बात बुझिकऽ, हम जायज पर जा रहल छी कि नाजायज विरोध कऽ रहल छी, से कमसँ कम विरोध करऽवलाके दिमागमे ई बात होबऽके चाही। अहाँके बुझल अछि, हिनका सबके विरोध निरर्थक छै। विरोधके लेल विरोध कऽ रहल छथि। राजनीतिक अहाँके की कहै छै रूपसँ विरोध कऽ रहल छथि, राजनीतिक लाभके लेल। कतेक हेतै हमरा नहि मालूम अछि। अहाँके बुझल अछि, एहिठाम गणेश मान सन महान नेता एकर शिलान्यास कयने छथिन। नहि आइ करीब 47 वर्ष पहिले हुनकर मृत्यु भेलै। तहियासँ हरेक दिन हमसभ एहिठाम आबिके हरेक पूस 6 गते हुनकर श्रद्धांजलि अर्पण करैत आबि रहल छी। बहुत रास प्रयास भेलै जे हमसभ हुनकर भवन बनाबी, स्मारक बनाबी। हुनकर दाह संस्कार एहिठाम भेल छै। हमरा सभके लाल पुर्जा अइ, ताहिके बादमे नक्शा पास कयने छी। ताहिके बादमे अहाँके प्रदेश सरकारके अहाँके बजट की कहै छै, मध्य प्रदेश सरकार बजट देलकै, ओकर आइ भवन निर्माण भऽ रहल छै। जब सारा चीज हमरा सबके लीगल, कानूनी बात तऽ बुझक चाही जे ई लीगल अइ। हमरा सबके की कहै छै, सम्पत्तिके अधिकार छै, संस्थोके छै, व्यक्तियोके छै। हमरा सम्पत्तिमे हमसब अपना जमीनमे, लाल पुर्जामे हमसब भवन निर्माण कऽ रहल छी, तहन विरोधके कोनो तुक छै?